गहूँम फटकि देलियै आ पिसा लैतै तऽ नहि होइतै सुखो गेलै। माय। हाँ। फटका गेलै गहूँम? हाँ। आ देबी ने खुदरा के पिसा लतै। हाँ देबै की। यमा हाँ। यहाँ से रहलो बड भारी बात बतियाए के, बड़ी बेर से अहाँके खोजी छी हम। यो कते भारी बात है से कह ना। अरे सुनू ना, कहै छी। कह। हे अहाँके बेटा हाँ हमरा टोटी ला लड़की खोजल कहियो। लड़की खोज देलको? हाँ। ये ओहि दिन जे अपना सब शंका कऽ के बात कयली, कहलियै क्या दैया गे उ लड़की टोटी लायक खोजने। जय हे भगवान, ई तऽ बढ़िया बात हो, घिउओ से चिकन। ई काना उ लड़की बियाहो करला तैयारी भऽ गेलियै टोटी जोरे। देखी हम सोचने नहीं छली से टोटी के बियाह होते, लेकिन हमर बेटा कते दिल के अति है बड़का कहता। हाँ ये माय हे, कतनो हमरा जोरे रहै लेकिन टोटी के लेल एते बड़का बात सोचतै से हमरा विश्वास नहीं नहीं छल। हो, जय हे भगवान। कैला कि टोटी जोरे ओकरा एको रत्ती नहीं पटी छलै। पटे चली कते मार होइ छलै आय। हो तब कहै है रे कतनो कुछ भ जाए समय बेरा पर ही माय तऽ अपने आदमी काम अबै है। कहै छी अपन पिया अपने मनायब रे मोर आँखिया नींदो न। अपना पिया के लोग अपने मनबै छै ने, तऽ तोही मनेबहो ने। से तऽ दिल के खराब नहीं है अहाँके बेटा माय, उहे कि नहीं देखै छी केहन जिदा है, कोनो बात नहीं बुझि रही है। आ तो कम जिदा छा? बाप रे बाप, पहिने तऽ ई आसमान घर पर उठाला केना क क करा हमरा एते झगड़ा करा एते झगड़ा। ई तऽ दसवें भेल हो तब मेल मिलाप भेल हो, न तऽ तो हमरा तऽ दाँत तोड़ै छला, गाल फोड़ै छला, टांग तोड़ै छला, हाथ तोड़ै या छला। माँ ओहन बात नहीं कहू, कहियो हम मारऽ उरऽ वाला बात नहीं कैली माय, कहियो गाड़ी देने छी अहाँके, झूठ नहीं बोलू। देखो तऽ हमरा सुन के एगो बात होइ छै तऽ 10 गो बात लगा के कहबे करै छै। देखियौ माय, जिदा तऽ हमहूँ छी लेकिन अहाँके बेटा सन कहा जकाँ करिए कि नहीं करिए, कोरती बात बुझैए, घर परिवार एना चलतै माय? अच्छा अखनी तऽ नीमन बात कहलको हँ ना? हाँ एहि बेरी तऽ हमर मन खुश कऽ देलक माय ये। तऽ खुश कऽ देलको हँ तऽ तू खुश करहो ना। कथी करिए माय? प्यार बढ़िया से करहो, केना दुलार करे छै, खाय ला दहो, बियाना हो दहो, गोर जाय दहो, हाथ जाय दहो, तेल लगा दहो, केना खुश करतै? हम तऽ करऽ ला सब चीज करऽ चाहै छियै माय, अहाँके बेटे ने भाव दैया। तू अपना तरफ से जे होइ छौ से कर, आब उ जेना करतै से। अखनी तऽ टोटी के जे लड़की खोजि देलको तऽ मन तऽ अच्छा हो ना? हाँ हाँ आब हमरो भाई के बियाह होती माय, हमहूँ नचबै गबै झूमबै। हम एके गो आब कहानी कहै छौ, हमरा तो पोता दादा। माय अपना हाथ में भगवान दिए वाला होती तऽ देबे करती नहीं। सब चीज अपना हाथ में, तू वहे तक कहै छौ दुलार प्यार से रह ना, भगवान देबे करते ना। होती माय, चलू ल चलै छी गाँव। चल चल हम ही लऽ लै छियौ। चल तो कैला लेबा, आइ हम खुश छी। बौआ छै गहूँम उतरा तऽ पहिने। ए जेना बुझाइ छै गरम गरम रोटी पका के हमरे खिबै छै। तऽ आब उतारि दे ने, भारी लगैया। हाँ की बात? टोटी नजर नहीं आबी है, कतऽ पठा देली? टोटी गेलै अपन खोटी के खोजे। ये my, ये कते खर कटल ये, ओ छोरी जोरे टिरिन टिरिन करी होतै। तऽ इहे तकलको अपन गेलो होतै। नहीं हम कैला तकबै रे, हमरा वैल्यू है औकात है, जकरा वैल्यू औकात है उ न तकतै। कहलको हमरा से अहाँके बेटा बड चिकन हमरा भाई के लड़की खोजि देलक, बड खुशी है। ए आई लड़की खोज देलिए तऽ बड़ चिकन है अहाँके बेटा। हाँ बड़ बढ़िया है। हाँ आ वैसे पहिने बड़ खराब है, महकै है। माँ ये हम कहियो से कहलिए एकरा में गलती है कि नहीं? नहीं कतौ कहियो कहै छौ। गे तो की जाने गेली से उठा के पटक दे चित कऽ दै छै, से तऽ हम नहीं जानै छियै। हम तऽ नहीं देखै छियौ से तोरा चित कर छौ अपन। ना ई नहीं करी है। हाँ, से ई तऽ। निमन है, ई जेहन करी तेहन हम कऽ दै छी। आई my. हाँ एक करत एको गो बात के अथी धरे है। हैं सीधे मुँहे लागल बाजल जे मन भेल से कनिका गाड़ी दे। आइ तोहर हित भऽ गेलौ। ये मौगी हो से तोरा पर हो न त कोई मौगी भाग जइतौ। ए ये है तऽ हमरा पर। हाँ गे दोसर जे रहितै ने मौगी हमरा सन घरवाला के दूध के उठौना आ फूल के बिछौना कऽ देतै, बुझली? माइये दूध के उठौना फूल के बिछौना फोकटे में होई, कमा के आनि कऽ देती तब ने हम कऽ के देबै। हमरा दिअ में कथी जाई, ढौआ तऽ अहाँ तीरब ने। कमा कऽ हम आनि कऽ नहि दै छियै आ नहि दै छलियै रे, तऽ जहिया से भिन्न भेलै तहिया से कहै छियै ओतबे कमाबै जतबे खबै। माँ ये कमाई में सब दिन से कोरिया है कि नहीं? कते तू आइ तक ल कमैले है कहता, कते सब परिवार के तब ने जेल जेले छै असगरे, न त रहितो नहीं बौआ तोरे में। बौ हमरा में रह वाली है, रह वाली है। देखियो माय कते खुश छी, ई पेरू झगड़ा के कुनु से निकाले। जे खुश होते हमरा लग नहीं हो, हमरा लग खुश नहीं हो, हम तोरा बढ़िया से चिन्है छियौ। माय करा दियो अपना सब अपना टोटी के बियाह होते, करू टिरिन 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 हमरा माय के बियाह होते, टिरिन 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 टिरिन। है सुना घर वाला ओहने चिड़िया छै, जा हंसी खुशी से रह ग। ठीक है माय, गहूम पिसवा लेब। हम पिसवा लेब। हे भगवान एहि दुनू के सतबुद्धि दऽ से एक रंग रहे हंसी खुशी से, हमरो नीमन लाग जय झगड़ा में हमरा दिमाग खराब कऽ दैया ई सब। सिलियाबऽ अबैया गे गे, तोरा जेना हम चिन्हबे नहि करै छियौ मौगी, एते दिन से जैसे अकेले रहै छी। आइए कोइला ओना हठोगरी करी रहै छी, खाली झगड़े करऽ के मन रहैया? नहीं प्रेम करऽ के मन रहैया। आउ ने करब ने प्रेम। ओना कैला बजै छी, हम कहाँ कथू करै छी? ऑफिसो जे जाइ छियै तऽ केकरो से नहि बात करै छी, अपन काम करै छी। जहिया से अहाँ पितैली तहिया से पुछियो ग तऽ हम केकरो मोटरसाइकिल पर जाइत होबै, पैदले जाइ छी आ ऑटो से अबै छी। जाउ तऽ पूरे गाँव में पुछियो ग तऽ हमरा दिया कोई कोनो गलत बात कहत तऽ हमरा अहाँ कहब नहीं। नहीं अहाँ जे खिसियाल रहै छी, आइए अहाँ में गलती न है, सब गलती हमरे में है। आँय अहाँ जे हमरा एना दुलार प्यार करबै तऽ हम नहीं करबै? प्यार कर दो तऽ नहीं करते। घरवाला घरवाले के रिश्ता कैला होई से कहू तऽ? आहा ठेमस टूटि गेल, ठेमस टूटि गेल। अरे हम तो पहले से जाने छलिए एहि दुनिया में कौन एहन औरत है जे मर्द के बिना रह जा सकैया, बिना मर्द के सहारा के रह सकैया। आई ठेमस टूटि गेलो ने, हाँ एकदम झुक के रह की झुक के। अच्छा ठीक है, अहाँ एगो बात हमरा कहू, एहि संसार में कोन एहन मर्द है जे औरत के बगैर रह सकै? जतबे जरूरी एगो औरत के मर्द के है, ओतबे जरूरी एगो मर्दो के औरत के है। हाँ? अकेला वो जिंदगी काट बहुत ले। एहन मर्द है। हाँ। ब्रह्मचारी बाल ब्रह्मचारी ओकरा कोई जरूरी नहीं। हम तो कहे वह सब बढ़िया है, काश हमहूँ बियाह नहीं केने रहती। कते परसेंट आदमी ओहन से हमरा बता दू जे घर परिवार छोड़ के मुँह माया छोड़ के जोगी बनल घूरल है आ कुत्ता के जिंदगी जी से ना देखी छियै, देखी नहीं राजा छियै? राजा के जिंदगी जी। हाँ मंदिरे मंदिरे मांग मांग के खाई रही। उ जिंदगी नीमन कि अपन बाप ल मतार ल भाई ल घर वाली ल बाल बच्चा ल जिंदगी बितबी से नीमन। गे थुथुरई में तोरा से के जीतू से कहता? कोई माई के लाल पैदा लेलकी है जे थुथुरई में तोरा से जीत जतो? माय कहै छै जे हमरा बेटा के तो तो भावे नहीं दै छी, एकर बेटा है भाव लिअ जोकर। नहीं नहीं कते दिन एना जिंदगी चलत, कते दिन एना करब? आब हम झगड़ा करैत करैत थाकि गेल छी, आब अहीं कोनो रास्ता हमरा दऽ दू। रास्ता 50 दिन देने छियौ। कथी चलि जो बोलू से बात। अरे आइ जे टोटी के जे देलियै है, हाँ ओ हमरा हाथ के चुटकी के मैल छलियै। कला नहीं कऽ लेलियै तऽ कानून हथकड़ी लगा देत। हाँ जेल में खिचड़ी खियाइत। अच्छा तऽ एकटा बात हमरा कहू, एते दिन हमरा बियाह के भेल, अहाँ संगे हम बितैली, अपन मान प्रतिष्ठा सब गुमैली, अहाँके हम खुला छोड़ि दू दोसर से बियाह करला कि हमर जे एते दिन बीतलै से वापस अतै? हमर जे जिंदगी कटलै से वापस अतै? तऽ नहीं आते तऽ एकदम जैसे झुकि के रहू ना, बात बात में मुंह लगाबा के कौन जरूरी है? तऽ अहूँ मान सम्मान दिअ के प्रयास करू ना। घर वाली एकर मतलब कथी जूता के धूल है? अहूँ हमरा प्रतिष्ठा दू, हमहूँ अहाँके प्रतिष्ठा देब। अहूँ हमर मान बढ़ाउ, हमहूँ अहाँके मान बढ़ायब। ए। जिंदगी एहने चली ना। ओहि ऑफिस में जाके ज्ञानी भऽ गेल है ना, बाकी ये बहुते बड़ा ज्ञान सिखबे होतो ना रंग बिरंग के लोग सब। फेरू अहाँ गलत हैं? चीज पकड़ लेली तो फेर। ज्ञान कैला नहीं होतो, ज्ञान होतो कैला नहीं। अहाँके हम नहि समझाबऽ सकै छी, माइयो ने अहाँके समझाबऽ सकलक जे जन्म देलक, तऽ हम की अहाँके समझायब? अहाँ कथी सोचै छी, मौगी चलि जाय हम दोसर बियाह कऽ लेब, ओहू मौगी के साथ अहाँ इहे खेला करबै तऽ हमर जिंदगी तऽ तबाह भेबे सब करलै। तोरे जकाँ नहीं ने होइ हाँ छै। आ दोसरो अथी तकरो जिंदगी अहाँ तबाह करबै। थुथुर मुही तोरे जकाँ हाँ। सब नहीं ने होइ छै। ओ कते नीक लड़की है। हूँ ए, बात करा देली टोटी से। हाँ आ छाती फटी हमर। तऽ सुनू ने, कहै छी एक रत्तीला क्षण घड़ीला तऽ कोनो चीज बड निमन लगे, जब ओकरा संगे रहै है समय बितबी तब न बुझी जे के केहन है। हमरो जे अहाँ बियाह ओ हमरा करऽ गेली- छनो घड़ी ला निमन नहीं लागल छै। आँय, छनो घड़ीला निमन नहीं लागल नहि, छै? नहि। तऽ हम अहाँके छोड़ि के नहि जायब। जिय के है तऽ एगो रास्ता निकालू, आ नहि जिय के है तऽ आब जे करऽ के अहाँ करू, लेकिन अहाँके छोड़ि के हम नहि जायब। तू आफत छोड़ के जेबे? आफत जे है से हमरा जे जकरने छै से वही ना।